बैरागी नहि पकड़ि लेब खाली। नहि, बैरागी नहि पकड़बो बौआ, वापस एबो। ई सब तऽ अहिना होइ छै बाबा के सेवा। नहि, हमरा होइया जे ओतऽ जा कऽ अहाँ बिसरि नहि जइयै सबटा, बैरागी नहि पकड़ि। नहि बिसरबो तोरा, तऽ नहिये बिसरबो। हम नारायण के दल के पान एहि दुआरे जे कतौ इम्हर उम्हर रंदा मारि दे, खट से फिक्स कऽ दे। वएह कहतै नहि जे की कहै छै जे एना। कथी बजबही? मैथिली। कथी? हँ, की बैसे के जोगाड़ करै छै? खोल ना तऽ दूए जगह दियौ, ओहिमे से कनि कोई बंठो खा लेतै, ओहिमे से कनि मनि। बदमाशी क्यों किया? अपना गाल पे थप्पड़। बोलो सॉरी मामा। सॉरी मामा। अब नहीं करूँगा। अब नहीं करूँगा। हाँ, चलल जाय भाई। हर हर महादेव। हमसब अहाँके विदा भऽ गेलहुँ घर लेल। सफरके एक दूटा मजेदार बात छै से बतबै छी। 7 बाजि रहलै, आब हमसब पुनः विदा भऽ गेलहुँ। की भाई, आब भाई गाड़ी ड्राइव करत, हम तऽ केबे केलहुँ। देखियौ, अहाँके मौसम एकदम फरीच भऽ गेल कि एकदम भोर भऽ गेलै। हमसब एते टोल प्लाजा लग गाड़ी लगा कऽ सुति रहल रहियै 3-4 घंटा। चलल जाय भाई। हर हर महादेव। हमसब अहाँके विदा भऽ गेलहुँ घर लेल। घर पहुँच जायब 10 बजे तक। सफरके एक दूटा मजेदार बात छै से बतबै छी। जेना गाड़ी लाबै लए भाइके कहलियै, देखने हेबै वीडियोमे, तऽ भाइ नहि अपन लाइसेंस देलखिन, नहि हमर। तऽ ड्राइविंग लाइसेंस नहि छलैए, गाड़ीके ओनर बुक बिसरि गेलखिन, नहि लेलखिन। पेपर सभटा छै लेकिन, ताहि दुआरे हमसभ राताराति फरार भऽ गेलियै। तकर बाद आओर बतबै छी, टोल प्लाजामे जे टोल प्लाजा जे होइ छै तऽ साइडसँ निकालि दियै, कतहु पाइ नहि देलियै, टोलो टैक्स नहि छै। बदमाशी ई सब, लेकिन ठीक छै, मस्ती छै ई सब कोनो। की भाई, ई एकटा मस्ती छै। आ फेर हमसब विदा भऽ गेलहुँ घर लेल। देखै छी तऽ को पकड़ना नामुमकिन वाला कोन डायलॉग? हाँ, इनका हम ओना डॉन कहै छियै। तऽ हम घरो पर कहलहुँ की डॉन, तऽ कहला हाँ भाई। चलू, आब अहाँ पहुँच रहल छी घर। एखन आओर किछु किछु चाय पीबै तऽ भाई, चाय तऽ पीबै ने? आब भक्त टूटै लए मजबूरी में पिया पड़तै। हाँ, कतहु हम कहियो पीबै नहि छी ने, इहो नहि पीबै छै। अहाँके रोड तैयो देखा रहल है। मुजफ्फरपुर मोटा मोटी 40 किलोमीटर एहिठामसँ, आओर पानि तैयो बन्दे नहि भऽ रहल छै, बहुत बेसी पानि भऽ रहल छै। मोतिहारी, छपरा वगैरह ई हमरा सबके जाइके दरभंगा। उम्हर ध्यान देलियै, रास्ता हमसब गड़बड़ा देलियै। देखियौ, पटना 80 किलोमीटर घुमबऽ पड़तै, आगाँ आबि गेलियै। छपरा बरौनी रोड बुझल है, लेकिन गप दुआरे हाल देखियौ। पानि बिहार में बाहर है, नीतीश कुमार है, सब ठाम वएह हाल छै। देखियौ देखियौ, पानि लागै छै पोखरिमे गाड़ी चला रहल छी हमसब। देखियौ भाई रे भाई, केहन गड्ढा छलो रे! गड्ढा छलैया जे बाल बाल बचलो। कोनो मोटरसाइकिल पर तऽ मारल जेतै ने भाई। सीधा गाड़ी अंदर चलि गेलै। वीडियो में देखने हेबै, कैमरा बंद भऽ गेलै, हाथ का अथी भऽ गेलै, हिल गेलै। दुआरे एहन व्यवस्था सरकारके किछु नहि पूरा रहलै। ई सब चीज गड़बड़ छै। रोड बने, रिपेयरिंग बहुत जरूरी छै। रिपेयर नहि हेतै तऽ अहिना लोक मारल जेतै। मानि लिअ कोइ बाइक वाला जेतै तऽ गाड़ी एतऽ ने निकलि गेलै, मारल जेतै। 60, सीतामढ़ी 58। एतहिसँ गेल रही आ एतहि आबि गेलहुँ, दिल्ली मोड़, दरभंगा। देखियौ, पानि लागल अइ। पानि बढ़िआँ भेलैए, पानि अहाँके खूब भेलैए। एहि पानि पर ठंडा पड़ि जेतै। खूब बढ़िआँ पानि भेलैए। देखियौ, हाँ, देखियौ, हैया अहाँके सब जाम छै। दिल्ली मोड़ पर पूरा जाम लागल छै। आब हमसब घर पहुँचे वाला छी। की भाई, केहन रहलै सफर? गजब। ड्राइवर के जिंदगी सेहो जी कऽ देख लेलियै, ड्राइवर सब केना जीबै छै अपन जिंदगी। ओहो बारिश हमसब के आनंद उठेलहुँ हम। हाँ, भरि रास्ता जेनाइ एनाइ पानि होइत रहलै। ई जीवन जेना ड्राइवर सब जाइ छथिन तऽ गाड़ीमे सुतऽ पड़ै छनि, केना परेशानी होइ छै, ओहो हमसब आइ जी कऽ देख लेलियै। एकरा मतलब कहि सकै छियै, ड्राइवरके लाइफ एक्सप्लोर केलियै, ड्राइवर केना जीबै छै। तऽ चलू, आब एखन ई ब्लॉगके आब एतहि रहऽ दियौ, हम करै छी। तकर बाद देखै छी आगाँ फेर किछु ने किछु देखबैते रहब अहाँ सबके। ई अहाँके सीएनजी के भीड़ छै, सीएनजी भरबै लए ई ऑटो जे है। हमर गाँव ककरौलमे ई भीड़ अहाँ सब देख रहल छियै। देखियौ, आगू ऑटो देखियौ, पूरा टेम्पो सीएनजी लए लाइन लागल छै। ओकरा देखियौ, इहो कातसँ लागल छै। पटनासँ हमसब आबि गेलियै घर। आब घर पर इच्छा भेलै भाई, कतऽ जेबै? चूड़ा दही खाय लए। हमर सबके कपिलेश्वर बाबा, बाबा नगरी हरदम खाय लए जानल जाइ छै, चाहे बनारस हुए, चाहे बाबा धाम हुए, चाहे हमर सबके कपिलेश्वर हुए, बाबा नगरी। तऽ चलू, हम सब जाइ छी चूड़ा दही खाय लए। रे भैना, कतऽ जेबही घुमै लए? नहि लऽ जेबो। कहीं सॉरी तहन लऽ जेबो। छोड़ी। के दुनू कान पकड़ि कऽ। छोड़ी। छोड़ी। कथी बजबही? मैथिली। कथी? हाँ, की बैसे के जोगाड़ करै छै? खोल ना तऽ, खोल ना तऽ, तहन ने बैस। कहीं कहीं बैसे के है, कहीं बैसे के है। हाँ, मैथिली बजबी? की बजबी? हाँ, मेहदी नहीं खोज रहा। खेले छौ? ए, हट। कहाँ चल रहे थे? जल्दी घुस, जल्दी घुस, बैस जल्दी बटुआ। बैस गेल ना? हाँ, बैठ के लिए। अच्छा, आंसू मामा के आवाज नहीं ना? आंसू मामा के बजो ना, आंसू मामा के कहीं ना। आंसू मामा। जोर से कहीं। आंसू मामा, जल्दी आओ। जल्दी आओ, मैं भी इंतजार कर रहा तेरा। बदमाशी क्यों किया? अपना गाल पे थप्पड़। बोलो सॉरी मामा। सॉरी मामा। अब नहीं करूंगा। अब नहीं करूंगा। हाँ, वैसे भाई पटना के सफर में चूड़ा दही ऐड हो गई। हाँ, ऐसा पटना के लिए क्या बोल रहा था अभी? बोलो। मोरिया रे, मोरिया रे, मोरिया रे। देख देख के बोलो। गणपति बप्पा। मोरिया रे। हाँ, कपिलेश्वर पहुंच गेलहुँ हँ, कपिलेश्वर स्थान। अब देखियो चूड़ा और दही। देखियो कपिलेश्वर जे एबै गाड़ी छै। अहाँके जगह ही नहीं भेटत। देखियो अरिया राखल छै रास्ता पर। उतर उतर उतर, जल्दी आ आ आ आ। आराम से उतरो मालिक। कूद, चल। डॉन देख ले आप। नहीं, ये मत रखो तुम। तो दूए जगह दियो, ओहिमे से कनी कोई बंठो खा लेते, ओहिमे से कनी मनी। ए, की करै छी रे? गाड़ी को घेरो। गाड़ी के चाबी राखै छै? पेंट खुजि जेतौ चाबी में, तते वजन छै, पेंट समटै छै। ऐसे जाएगा घूमने के लिए, मैं भी जाता हूँ कार से। अब राख जल्दी चाबी पॉकेट में, नहीं तो देबो थपड़िया। जल्दी राख, देखै हो। हाँ, देखियो। जल्दी राख, रख ले, चल। छोला छोला कचरी। बांटा है, चलो तुमको उस पे बिठा दो। बैठो। बोलो। ई छै अहाँके पटना से एलियै ने तऽ नाश्ता इएह कऽ रहल छै फ्रेश भऽ कऽ। यहाँ बैठो पलथी मार के। ए, मैं कहाँ बैठता? बैठ नहीं यहाँ पे, पलट। बस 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 ना, हाँ। बैठ, पलथी मार। बस, पलथी मार, पलथी मार, नहीं पैर मोड़। थोड़ा पीछे हो जा, पीछे, थोड़ा सा पीछे। नहीं होने जाएगा। चलू ठीक छै। पूरा छोला ले ले। खेबी रे? ठीक है, देखो। ओ नहि खेतै, तू खो। कह केहन छै कपिलेश्वर के अपना सबके? इधर जो। ठीके छै ने? आगाँ फेर देखै छियै एखन धीरे धीरे। की कहली? हँ, हिन्दी बजबै कि मैथिली? कहीं भऽ गेल खतम, कहीं हो गया। कहीं भऽ गेल खतम। हो गए। हाँ, तो वाह, फ्रिज देखी रे भाई, बहुत पुराना जमाना वाला छौ। देखो, अरे अहाँ छोड़ू, एहिना देख लेते, खाता के नहीं जरूरत पड़तै। अहाँ एकटा काज करू। कचरी खा लो लो। अखन हम अहाँके घरे पर छलहुँ हेँ। पहिल बेर एहन भेलै जे 5 आदमी आयल छै। कते काल गप केलियै? 1-1.5 घंटा, 2 घंटा, खेनाइ छोड़ि कऽ। खाना जे मौस जरा देलक हमर ई सब भाय सब। हैया देखियौ, आब ने तोरा फिक्स छ नौकरी। नौकरी। सबसे बढ़िया ई भाई हमर, की नाम छै तोहर? ओम चौधरी। सबसे बेसी एकरे हमसब खुशी भेलहुँ हिनका देख कऽ, प्रभावित छी हिनका सब। चलू, काल्हि वाला ब्लॉगमे हम डालि देबै, पक्का गारंटी। जते गप भेलै सबटा जो डालि देब तऽ सब गोटा अनसब्सक्राइब कऽ लेबै, ताहि दुआरे नहि डाल। छड़ा मरा सब छै ने अगत्ती, हमहूँ नीक आदमी, हमसब सब गोटा परेशान। जते जे गप कऽ देबै सब अनसब्सक्राइब नहि कऽ देतै, ब्लॉक ब्लॉक कऽ देतै, ब्लॉक कऽ देत हमरा लोक सब। डाल देबै तऽ ओहि पर के? एते जते बात के लिए हमसब ब्लॉक कऽ दे, सब्सक्राइब नहि। बहुत तरहके बात भऽ गेलै, लेकिन अहाँ सब सब्सक्राइब करू। आओ आओ, बोल बम। आइए आइया यौ, बैरागी नहि पकड़ि लेब खाली। नहीं, बैरागी नहीं पकड़बो बौआ, वापस एबो। ई सब तऽ अहिना होइ छै बाबा के सेवा। नहीं, हमरा होइया जे ओतऽ जा कऽ अहाँ बिसरि नहि जइयै सबटा, बैरागी नहि पकड़ि। नहीं बिसरबो तोरा, तऽ नहिये बिसरबो तोरा। एहन आदमी के बिसरि जायब? हमरा ककरोल गाँव में रह कहीं। बैरागी अहाँके जे देख रहल छी वेशभूषा, एकटा खाली अहाँ धोती जे मारि देबै तऽ अहाँ योगी योगी आदित्यनाथ भऽ जायब। कामर उठेबै तखन जे छै से धोती कुर्ता सेहो छै, ओ पहिरबै। पाइ लेलियै ने? पाइ लेने छी, बटुआ छी रहिया। हैया देखिए, हैया हैया देखिए, जतऽ जाइ छै ड्रेस पहिर कऽ जाइ छै यौ। आ देखी, बटुआ छै। ई बटुआ हमरा दऽ दिअ, बाकी चलि जाउ। लै छियौ, पाइ दऽ मोबाइलो लै छियौ। अयो राकेश का पूरा मैनेजर बुझाइ छथि। आइमे पाइ नहि हेतै, कागज मोड़ि कऽ राखि लेने हेथिन। सरदार अहाँ छियै? सरदार बमिया छै। वाह यौ, के हैं? एकरा नीक से लऽ जाओ, दुर्गा पूजा में 10 दिन व्रत करे, हमरा उम्रे नहि बाबा तबा बनि जाए। एकरा पकड़ के लऽ आयब। सुइया पहाड़ पर बैरागी में माला कट कट देबै। मैनेजर लगे छथि ने भविष्य के देखते। हम नारायण के दल के बान्हले दुआरे जे कतौ इम्हर उम्हर रंदा मारि दे, खट से फिक्स करू। कहते नहि जे की कहै छै जे एना किया भेल, ई किया नहि बन्हलहुँ अहाँ। ताहि दुआरे इनके बना देलहुँ मैनेजर। वाह, सामान देखियौ पहिले। सर, चलित्रो जा रहल है। चलित्र के ड्राइवरिंग होता दियो, गाड़ी चलेते, गाड़ी चलो तू। कपिलेश्वर नाथ महादेव के अपना सबके लग में छथि, ताहि दुआरे कहाँ कहाँ से लोग देख के आबैया। अपने सब नहि जाइ छी बेसी काल, अपना सबके रेगुलर जेबाक चाही। हम तऽ रवि कऽ जाइ छी। जेंट्स सबके पैसा। केकरा किया, केकरा बजे? पुरुष सबके। सब गोटा सामान चढ़ि गेल सब गोटा के। ड्राइवर तऽ हमही छी, चलायब हमही। हाँ, ऐसे प्रवेश होता।